लाल दुपट्टा, लाल दुपट्टा उड़ गया रे मेरे हवा के झोंके से, मुझको पिया ने देख लिया हार धोखे से, मनक मुझे दिल देगा वो मगर मेरी जान लेगा वो, हाँ? मनक मुझे दिल ये, देगा वो बहिन। मगर मेरी जान लेगा वो। की बात छै जे एते अहाँ खुश नजर आबि रहल छियै? बाप रे, हम कथी लए एलहुँ से बुझलियै? नहीं दीदी, बोलू ना। कहलहुँ कि ये आम के सीजन एखन अयलै हँ, टिकला देखै छियै हर गाछीमे छै आ हर घरमे लोक जेना तेना कऽ कऽ लोक टिकलाके चटनी खाइ छै। आ हमरा जे छै से खटमिट्ठी खाइके बड्ड मोन हाँ करैए। ये दीदी, आम के सीजन आबि गेलै, लेकिन आइ तक खट मिट्ठी की आम नहि कचका खेलियै ने ओकर चटनी खाइके बड़ मोन करै छै। चलू ने, ओ घंटी बुढ़बा नहि यऽ? हाँ। ओकरा गाछीमे बड्ड फड़ल छै आम, तऽ झटदम तोड़ि कऽ अनबै, चटनियो बना लेबै आ खटमिट्ठी बनेबै। बड़ा डाकना बुढ़वा छै, टटियावा बुढ़वा छै, जहाँ दूरे से लागे छै कि ओकरा नाक में खुशबू पहुँच जाइ छै। ई, अपना दुनू दियादनी बुते नहि हेतै ने? हाँ। तऽ ओ मंगला बुआ नहि यऽ ओहि टोला मे? हाँ। उ नाच पार्टी में रहै छै। हाँ। आ ओकरा लगन जे कहबै, यौ बौआ, अहाँके तऽ हम भौजाइए लगम ने, हाँ। से आम के खटमिट्ठी खाय के मन होइया, हाँ। तऽ कोनो ने कोनो उपाय जे छै नाटक से करि कऽ? हाँ, नाटक कऽ कऽ जे छै से जरूर अपना दुनू दियादनी के आम खियाइए देतै। सुनू ने। हाँ? सुनै छियै ओ बुढ़वा के बहू मरि गेल छै, बुढ़िया। हाँ, मरि गेल छै। तब चलू ने। सुनू ने, मंगला बुआ लगन चलू, सबटा उपाय बता देब। हाँ। चलू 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 चलू। चलू। ये बहिन। हाँ। बाप रे, कखन एक जुगा मंगला बुआ के फोन केलियै, आन दिना एक बेर कहै छलियै तऽ कहै छलै ललमुनिया भौजी हम आबै छी, तुरंत पहुँच जाय, आ पता नहि देखियौ कखन एतै। हमरा लगैया कि आम के टिकला के चटनी खाय लए लगैया जी सँ टप टप पानि चुअइया। सही में कहै छियै दीदी, कखनी हमरा तऽ एकदम से लागै छै कि कखनी हम जाइए आम के टिकला, आम के चटनी तऽ दूर के बात, पहिले हमरा कचके खाय के मन करै छै। कचके? कखनी आयत नहि आयत ई पता नहि, बड़ा नाटक पता नहि करैया। कतऽ रहि गेलै बौआ आइए से। ललमुनिया भौजी। हैया देखियौ। पर छियै। यौ, कतऽ रहि गेलियै अहाँ? आइए। हाँ। साड़ी हमरा कहिया कहिले लऽ के आबे ले। बौआ। ए, अहाँ सबके सैं खरीद के नहि दे है, कमाइ नहि है जे साड़ी पहिनबै, जे हमरा कहलियै साड़ी लऽ के आबे ले। यौ बौआ, कहू ने, हम फरिया की कऽ करबै कहू ने। साड़ी? हम जे कहै छी से हमर बात सुनियौ। अहाँके बात सुनू। हाँ, कहलहुँ कि जे हमरा आमके टिकलाके चटनी खाइके बड्ड मोन करैया, बुझलियै? हाँ। तऽ देखते छियै कतहु नहि फड़ल छै। घंटी बुढ़वा नहि यऽ? हाँ। तकरा गाछीमे बड्ड आम फड़ल छै आ बुझियौ। घंटी बुढ़वाके तऽ बहु मरल छै। हाँ, से तऽ मरि गेलै बुढ़वा के। तऽ ओ हरदम जे छै से बहु लए विरोगमे कानैत रहै छै, रहै छै। हाँ। आ ओकरा गाछीमे जे जाइ छै बौआ, से एगो गिरलोहो टिकला एतनो गो छुअ नहि गाछ दै छै। लग से हटै ओहिमे नहि छै। हम की करबै? अहाँ कन की करबै? अहाँ तऽ डरामा डिवीजन सबमे रहै छियै, तऽ ताहि दुआरे कहलहुँ नाटक दिमाग फाटकमे रहै लगबू छी तऽ ने। एगो दिमाग लगाउ ने जे केनाहु कऽ हम टिकला चटनी खाइए बौआ। अहूँके दए देब बना कऽ। आइ ले हमरा बजलियै? हाँ, केना केना जे छै से भौजाइ सबके अहाँ जे छै से चटनी, आम के टिकला के चटनी खिएबै से। भौजाइ सबके सुखले में ना कह दिए कि हमरा ओहिके अलावा हमरा कुछो चाही ना। सब चीज चाही, सब अहाँके भेटत, लेकिन पहिले अहाँ कुछो टिकला। नहि, एकटा चुमा दऽ दुनू भौजी, एकटा चुमा दऽ दिअ दुनू। माय गे। तकर बाद देखियौ अहाँ जे कहबै से हम करबै। ये बहिन, बौआ, पहिले टिकला ना, टिकला तऽ खिएबे कर, टिकला खियाब, आम के अहाँके चटनी खियाब, आम के अचार हे, खियाब, देवरे छै, आम दए के ने जे दियौ। खटमिट्ठी खियाब, बुझलियै? लेकिन एकटा चुमा दऽ दिअ, दऽ दिअ, दऽ दिअ। गे माय गे। एकटा अहाँ दऽ दिअ। चलू। आब देखियौ, हम दिमाग लगबै छियै, हमर आइडिया देखियौ केहन काम करे। हाँ, तऽ केना घंटी खेबै? बुढ़वा अपने से कहते कि आम तोड़ि ले अपने से। केना? चलू ने, अहाँके देखबै छी कनी। मजा आबि बौआ यौ। आ पुराबा बहैया आ मच्छर काटैया, पुराबा बहैया मच्छर काटैया, आ बुढ़िया मन पड़ैया, बुढ़िया मन पड़ैया, बुढ़िया गे, हे बुढ़िया गे, रातियो के नींद न होइया, आ बुढ़िया सपना में अबैया, काहे कटै छी, याद करै छी, आ बुढ़िया मन पड़ैया, बुढ़िया मन पड़ैया। की की कही, बुढ़िया छलै तऽ वएह गाछी ओगरै छलैया, आ बुढ़िया नहि छै तऽ की करबै, असगरे गाछके ओगरिया करऽ पड़ैया। एकटा बात तऽ छै कि बहुके बिना ककरो नहि बनऽवला छै। कहत कबीर सुनो भाई संतो, आ बहु बिना ककरो नहि बनतौ रौ बौआ। बहु बहु होइ छै, की करब, मौत पर ककरो अख्तियार छै? सबटा भगवानके हाथमे छै। कोइ कटै छै, होइए जे कतहुसँ जे कोइ कहत रह जे बूढ़ा किया कनै छ, हम ही तोहर बहु छिया, तऽ कते जा। बड़का छाती हैत रह। काका, लेकिन काका। कोइ नहि कहैया। काका, एने सुनथिन तऽ। किया कानै छियै? दाय गे दाय, हमे हमे रहि दऽ कऽ जाइ छलियै, तीनू दियादनी देखलियै, गे माय, किया एते कानै छथिन? की कहै छ कनिया, की कहै छ? की भेलै? बड़का विपत न पड़ि गेलै हमरा। हँ, से तऽ सुनलियनि जे हिनकर घरवाली मरि गेलै, तऽ बिना घरवाली के तऽ घरवाला के जीवन अधूरा रहबे टा करै छै। की कहिया कनिया? की भेलै? गाम में जे कोई मरै छै तऽ नहि पूछू। सुनू ने। कथी लऽ कनै तऽ छियै? हिनका हम बुझि गेलियनि। कथी आम फड़ल छनि? आम तऽ फड़ल छै। तऽ कहलियनि कि दूगो देथिन रहए चटनी लए आम टिकला। है, चटनी ला दै छियै? एकटा पूरा गाममे हमरे एकटा गाछ फड़ल अछि आ हिनका हम आम दै छियै, आँय? अच्छा, ई कहथिन जे बेटा पुतोह केकरा कहै छै, बुढ़िया मरि गेलनि तऽ एतेक आम जे फड़ल छै तऽ दूगो दैये देथिन चटनी तऽ की हेतै? आँय, तऽ हमरा कथी फायदा हेतै तोरा दऽ देबऽ तऽ? आँय, कहियो अबै छ सेवा करै लए? आँय, कहियो अबै छ देखै लए? कक्का, अहाँके तऽ सेवा सेवा हेबे करत, लेकिन हमर बात अहाँ समझू। की कहलियनि काका? हाँ। दुख के घड़ी हिनकर गेलनि, आब सुख के घड़ी आबि गेलै। से केना? से केना? हाँ। हिनका जे कानैत खिजैत देखलियनि तऽ हिनका लए एकटा जे छै से देखै छियै सुन्दरी कनिया लेलियनि हन। आब एकरा लऽ कऽ जे छै से जिंदगी आराम आरामसँ काटथिन। एगो टिकला मांगलियनि तऽ हिनका जे छै से लगलनि अथी भऽ गेलनि, लेकिन ई नहि सोचै छथिन, लेकिन हम तऽ सोचै छियै लेथिन कनियाके, देखथिन। बाप रे बाप, कनिया! हँ। तू तऽ हमर दिल के बात केना बुझि गेल? केना नहि बुझबै? जीवैत रह, हमरो औरदा लऽ कऽ जीवन। हम पसन्द छी ना? हँ, से सब। हमरा से प्रेम करबै ना? काका, ओ ओते सब बात नहि हाँ, पूछू। बात करना सब किया? बात अपन जाकऽ जे छै से पूछि लेथिन घर पर, लेकिन हम सब बात हिनका अहाँ बारेमे हम कहि देलियनि हन। ए, अच्छा, तोरा दीदी, टुकला चाही लेकिन ना? टिकला नहि देलकै, चलू आइ, ने। टुकला चाही? हँ, तऽ आओर कथी? तोड़ि तोड़ि ला ना। बैठल एहिठाम, एहिठाम बैसू ना। की नाम भेल? हमर? हँ। हमर नाम भेल फूल कुमारी। फूल कुमारी? बाप रे बाप, हमरो कन्या के नाम फूलेश्वरी छलैया। देखियौ भगवान के लीला, फूल कुमारी गे, फूलेश्वरी गेलै तऽ फूल कुमारी एलै। अहाँके ई पहिल हमरा संगे बियाह है आ कि दोसर है? नहीं, पहले भी आती अहाँके संगे हमरा। बाप रे बाप, मन तऽ होइया कि की कहू, मनमे तऽ एकदम सहीलो आर मारैत रहैया, बुझलियै ने? कोनो चीजके चिन्ता नहि करब। मारै छियै ने। जे दिक्कत हुए से खाली हमरा कहब, खाली हमरा अहाँ प्रेम करैत रहू, बुझलियै ने? हमरा कोनो चीजके नहि। ई गाछी की छै? एकटा दूटा आओर गाछी छै। अच्छा, ठीक है भौजी, सुनू। आम तोड़ा दियौ ने भौजी सबके। भऽ गेल। बस वन मिनट, हाँ बोलू ने। सुनू ना। हाँ, बोलू ने। ई बुढ़बा कुछ ज्यादे हमरा पर चेप भरल है। हमरा तऽ डर होया कहीं उल्टा सीधा कऽ दे तऽ हमहूँ देखाबे के लायक नहीं रहब। नहि यौ बौआ, बस भऽ गेलै वन मिनट, आ तकर बाद चिक्का पार एतऽ से भऽ जाइ। आइ एम्हर आउ ने। दीदी, लियौ ने, लाबू, हम राखै छी। कनि हाथ देखू। एगो दूगो आओर तोड़ि लिअ, बस नीक। हाथ तऽ बड़ लरम अछि। एना के ला पकड़ै छै, गुदगुदी लागै। गुदगुदी? हाँ, गुदगुदी लागै। अखन तऽ कनिके गुदगुदी लागत आ बादमे बेसी गुदगुदी लागत। भौजी। कतऽ से कतऽ से खसै छी? छोड़ू ना। देखियो शादी से पहले ई सब नहीं निक लगे। चल, चल, चल। पहले शादी करबे तकर बाद सुहागरात मनेबे तब ना। अरे तऽ आब तऽ हमर बहू भइए गेलियै ने। हाँ, से तऽ एहिमे भऽ गेलै। सुहागरात आ बियाहके भौजी। कोन जरूरी छै? ये भौजी, एकटा करू ना, भौजी सबके भेज दियौ। ये भौजी, आब भऽ गेल हमरा। बुढ़बा उल्टा सीधा काम करे, हमरा हाथ पकड़ के ना सलाह हमरा गुदगुदी लगै है। बौआ, हमरा तऽ बुझाय के हमरा बलात्कार नहि कऽ दिया। बौआ देखियौ हमरा भऽ गेलै काम। भऽ गेल ना सबके आब काम? जा रहल छी, अहाँ अपन कोनो गौर से ठीक निकलि ठीक जा। है, जाइ ठीक छी। ठीक। लै छी हमरा आरके। सुनू ना, कहि दियौ बुढ़बा, रुकू। सुनू ना। हाँ, कहि दियौ बुढ़बा के जे हम सब जाइ छियै, जे करे के है जल्दी जल्दी कऽ लिअ। हाँ ठीक। काका, हाँ, कहलियन कि कनिया चटनी जकाँ तोड़े के रहे, आब हैया एतनी तोड़लियन, आब हम जाइ छियन। तऽ आओर न तोड़ि लेता। अच्छा, आब दोसर तो तऽ दिन। बड़का उपकार हमरा पर केला। हाँ। जियैत रह, जियैत जाइ रह। छियै, जाइ छियै। आब ई ई सएह छथिन आ बहू छै, जे मनतै से अपन। हाँ, सुनू ना, कहू ना। आब तऽ हमर बहू भइए गेलियै ने। हाँ, हम श्याम भेलहुँ, तऽ आब तऽ जे हेतै घर पर हेबे करतै, लेकिन कहलहुँ कि एहिठाम जे छै ने। दे छोड़ू, नोना के ला पकड़ै छियै। बैसू ने कनि। नहि बैस। कनि मुँह देखाउ ने। मुँह नहि देखू ना। मुँह देखै लए मोन हमरा जे छै ने एकदमसँ बुझियौ बेकल भेल छै। कनि एक रत्ती मुँह देख लेबै ने तऽ हमरा संतोष भऽ जायत। देखऽमे ऊपरसँ नीचा तक बड़ चिकन लगै छै। नहीं देखू ना हमर मुँह, हमर मुँह देखबै तऽ सुनू अहाँके ना। हगा जायत। हगा जेतै? हाँ। हगा जाय, मुता जाय, जे भऽ जाय, हँ, लेकिन मुँह देखा देबै ने तऽ मोन हमर जे छै हल्का भऽ जेतै। तऽ अपने से उठा लिअ ने घूंघट। अरे उठबऽके तऽ बहुत किछु मन करै छै, लेकिन एखन घूँघटे उठा लै छी। अरे बाबा! रे सार! रे! रे सार! रे बाबा! अरे सार! अरे बाप रे बाप! ई सार सब हमरा उल्लू बना कऽ सबटा आम तोड़ि देलक। रे सार बगला! रे अबै छियौ गाम पर, सार छोड़बौ नहि। रे बाप रे बाप! आ गए फूल कुमारी गए, देख लेलियै दर्शक बंधु, बुढ़ारी में बेसी सपना नहीं देखऽ के चाही, नहीं तऽ कोई आबि कऽ ठकि लेता चलि जायत, जेना हमरा संगे भेल।